आ अभी एलै 10 मिनट भाग, सुनू ना। कथी कहै छी? बर्तन राखि के जल्दी आउ ना। नजरी लगावला से की बात तू है? बाजू। कहली कि एक लोटा पानि आ कनि गरमा गरम चाय बना दिया, जाओ जाओ, माथा की बड़ छियै? दर्द करैया। की छियै, एनी टाइम हमही काम धंधा करू? मरतरी। भोर से करते करते तऽ हमर हालत बिगड़ल है। खाना पीना, घर अंगना सबटा करते करते हमरा देह जेना बुझा अड़ि रहल। अहाँ बैठल बैठल की करै छी? फरमाइशी। अपने जाके बना लिअ ने चाय आ भूजा आ भर्री। मरतरी बन, हैं, हमरे बिल्ली हमरे पर म्याऊ। हैं, ए हम बाहरो खटुआ, घरोमे आके खटू। हैं, तोरा हम चाय बना के पिला दियौ? हैं, हट्टा कट्टा मुसंदी छै, खा के पसरि गेल हन आ सक सक करै छै, हम तोरा चाय बना के दियौ? देबौ एहने उल्टे हाथे के मुँहे घुमि जेतौ सीधा। हमरा मुँह घुमाबैया, अपना बैठल बैठल फरमाइशी करैया। देख। कथी के फरमाइशी कर रहल है एकदम साला साहब? कथी के? अरे माँ। गोर लगै छी। अरे बौआ, वाह, खुश रहो, आनंद रहो। गोर लगै छी। नीके रहू, नीके रहू। बाबूजी, कहलियनि कनि हाथो गोर धो के आथिन, एनते घुसल जाइ छथिन। दूर बाबू, तू तेहने छ, गु मुँह से रहल, पैरो हाथ में धो जा, घर में घुस जा। नहा देले तऽ आबि गेलियै कनि। जाओ जाओ तो बाबू, जाओ बाबू, जाओ, हाथ पैर मटिया लो, ठीक, जाओ। बुढ़वा दिने दिन बिसरने जाय, दिने दिन अथी हो जाय। आर सब कहू मेहमान जी, ठीक छथिन ने? बढ़िया बढ़िया, बड़ देखै छी दुनू हमर साबो के दाइ ठीक एकदम। अरे राम मिलाए जोड़ी की अंधा की कोरी, ये हमर प्यारी राम प्यारी छै, राम प्यारी। गरमेले रहैया ये नीचा। कहू निमहान, धीपल तावा है, हमेशा गरमायले रहे है। जो हाथ रख दी, छन से दाग दे हाथे पर। केनाते केनाते चलबे पड़े तऽ तावा पर किया ने तेल दऽ कऽ रोटी सेक लै छी? आजकल के क्या बात बजिए यो यो निमहान, खैली खाब? अय्यो, सुनबो नहि करैया, एतऽ आउ ने। की कहै यार, कहू की भेल? कहली, पाहुन परक अयलै है घर पर। किछु जाके लियाउ ने, आँय। हे। की? तऽ हम मांस लऽ कऽ आबै छी। हँ, ठीक है। ठीक है जाउ, ने? जाउ। हँ, कते लऽ लेबै? ले लेब 1.5 किलो। 1.5 किलो भऽ जेतै ने? हँ, भऽ जेतै। कते चल, आदमी? आज कुछो, आज कुछो मंगबेबै? आब हम लिए अपने, जाउ। अच्छा, ठीक है, ठीक है। अहाँ खाना पीना के तैयारी करू। हँ, ठीक है। प्याज प्याज काटि के रखब, मसाला तसाला सब पीस के रखब। लेमान, लेमान यौ, कहली कि खैनी खा लिअ। आ दियो दियो दियो। अरे खैनी छोड़ के खाना पीना देतिए तऽ ठीक रहते। ए हेतै। नहीं तो हेतै। भूखले हम एलहुँ हन। की बात कहै छी? हाँ। हमर बहिन नहि बना के देलक हन जे? नहीं, बात उ नहीं। अच्छा। अहाँके बहिन की बना के देत? हाँ, खाओ खाओ खाओ। आ, चलो नवाल। हाँ। कनि हम आबै छी बाजारसँ। अच्छा, जा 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 जा। ठीक जा। है ना? हाँ, या या। अरे सुनने है राम दुआरी। की? कहली कि नमहान के कनि चाय ताय बना देबै, हम आबै छी। हम बना दै छी, अहाँ जाउ ने। ठीक है ना? हँ, ठीक है। ठीक। जाउ। ये ये। की बात मेहमान जी? ये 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 ये। बैसले रहबै? कनि चलू ने घरमे। हाँ हाँ, चलू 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 ना। चलू। बौआ, चल चल। की गेल हेतै बथान, बैसै छी कनि देर। आओर सब कहियौ भौजी, ठीक छियै ने? हँ, आओर सब बड़ चिक्कन। की केना होइ छै? की केना होतै, की कहै छी, ई बुढ़वा जे हमर है जे हमरा 1 रुपैआ नहि कमा के दै है। पेंसिल जे 400 रुपैआ मिले है, से हमरा पाइ कौड़ी नहि दै है, बुझलियै? अच्छा। हँ, दूध उध जे बेचै छियै ने, सेहे पाइ कौड़ी रखले रहै छी, तऽ अपना कारबार सबटा करै छी। नहि नहि, ठीक करै छी, से तऽ ठीक करै छी। की कहै छी, की अहाँके दुख नामा सुनाउ। हमर घरवाला जे है से बड़ शुद्धा, कोई कुछो बजियो दै है तऽ सही के गम खा के रह जाए। से तऽ सही बात है। हँ, केकरो कोनो तरह के जवाब नहि देत। हँ। बुझलियै? से देखै छियै, देखै छियै। कहली कि जे दूध उध बेचै छियै ने, ओन्ने ओन्ने जे कैली तऽ अपना पाइ कौड़ी छुपा के रखले छी। राखै छी ने? हँ, चपेट के। नहि चतुरपना करबै तऽ घर दुआर चलतै? नहि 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 नहि, से तऽ सही बात कहै छी। अरे कहाँ रखने छी, बतायब हमरो कि नहि? हाँ, बता। पेटी बक्सा नाना हम रखै छियै। बुढ़वा हमर कमीना है। बक्सा पेटी तोड़ के पैसा चोरा के रखि लियै। अरे तोरी। हँ, ताहि दुआरे बाबा बक्सा एहन किरदानी के है ये। हरामी हो हमरा सोहाय फुटली आँखे एक रत्ती नहि सोहाय आ ओहो से की पाइ कौड़ी जे देखत हमरा हाथ पर तऽ खैन खा के ले जा बुझा ताहि दुआरे ना आ ओ पैसा की करे है हम की जाने गेलियै की करे है नहि करे है आ कहली कि हम जे पाइ चोरा के पता कतऽ रखै छियै कतऽ? अहाँके नहि पता अइ। जाउ देखियौ जाउ एहि तकिए तोर मे राखै हाँ छियै एहि दुआरे कि तकिया पर में तऽ कोइ चेक नहि करे है ए, आ पेटी बक्सा में रखबै तऽ सब चेक करैत रहै है कि पेटी में ताला किएक मारले है 25,000 रुपैआ कनी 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 हाँ हाँ अच्छा अच्छा आइए एलियन एलियन बाबूजी ओकरा देखे से उनते देह जरैत रहै है ओकरा सोहनता ना बेटी पुतोह हंसै बोले एको रत्ती सोहनता नहि देत रहै। छोड़ू ना बुझलियै बूढ़ सूढ़ है कन ओका कथी जा, ला ओकर बाप हम तऽ आरो टेंशन में रहै छी बुढ़िया लागि के हाँ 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 बाबू आओ बैसू कथी कथी हमहूँ सब चलै छै ना ई सब तऽ छोड़ि देलियै हम कहिया नहि पहिले तऽ बड्ड पियै छै नहि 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 पियै छलियै जहिया से पेठिया पर हँ। बड़ी कचरी चॉप सब बेचै लगलियै ताहि दिन से पिनाइ खेनाइ छोड़ि देलियै त्यागि देलियै ताहि दिन से छोड़ि देलियै हाँ आउ ने एम्हर अहाँ पियै छियै हम तऽ पियै छी झूठे बात कहू नहि पियै छी से अच्छा अच्छा नहि पियल करू खरापी करत बाबूजी कहलियनि कि हम आबै छनि कनि तेल उर लेके की ठीक छै ठीक जाउ ठीक छै हँ की कहै छलियै हम ई कहै छलहुँ हँ कोनो चीज पितियै ने तऽ मना दितहुँ नहि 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 ई सब अच्छा खीराके अथी खाइ छियै ने कथी खीराके ई खीर होइ छै से सब खीराके बतिया हँ ओह ये ई सब कथी लए जोगाड़ करथिन हम आइ आह, कहथिन कथी लए हमरा एतऽ बजलखिन एहि दुआरे अहाँके हम अहाँ जे खेबै से हम खियाएब नमहान छियै ने कतौ नहि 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 ओते चीजके व्यवस्था कथी लए करथिन अरे जएह नून रोटी बनतै सासुरमे खेबै आराम से ठाठ से मार्केट जेबै ने मार्केट से जेबै तोरा हॉल तॉल मे देखा देब से ने बाबूजी। हँ कोनो तरहके दिक्कतो दै छनि हिनकर पुतोह हमरा तऽ एते दिक्कत दैया ने हँ। से हद से फाजुल दऽ रहल यऽ दिक्कत है तऽ एको बेर हमरा बतेलखिन आँय? आ टाइम टेबुल में के खाइयो लए नहि देलक ने पानि देलक ने चाह सब देलक टाइम टेबुल सुनै छियै वृद्धा पेंशन सए रुपैआ मिलै छै तऽ कतऽ राखै छथिन वृद्धा पेंशन तऽ मिलै छै हम राखै छै कोठीमे कोठीमे हँ तोरी बहिन कोठीमे राखै है कन पैसा ई तऽ भाइ पहिला दिन सुनलियै हन कोठीमे पैसो राखै ओ भाइ कोन कोठीमे चलू देखा दै छी कोठी अहाँ देखा देखाबू देखाबू ए देखियौ ई देखियौ कोठी अछि एहि कोठीमे हँ देखाबू तऽ निकालू तू ओ भाइ एहिमे भीजे नहि है कान पानि तानि होइ तऽ जा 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 ए देखियौ जो तोरी वाला के नहि तऽ बड होशियार छथिन बाबूजी देखियौ बड नहि होशियार ने बिजली पन्नी मे दऽ के प्रेम से दऽ से कोइ बुझबो नहि करै से तऽ बढ़िआँ करै छथिन से तऽ बढ़िआँ करै छथिन अपन दूगो रुपैआ जोगा के राखै छथिन एहि दुआरे राखै छी जे मोन होइया से खा लै छी रास्ता पे हँ हँ दबाइए बीरो छै जे आ भी कुछ बेटा भी। भरोसे कते दिन रहत से तऽ सही बात बैठो तऽ हमरा कनि बैसै छियै हम घरेमे बैसै छियै ई एतै बैठो हम कनि देखै छियै एनियो कनि देखै छियै नहि तऽ कहतै नहि नमहान कनि अच्छा, ठीक ससुरे छै, लग ठीक छै। एखन खाली बैसल तोरी बहिन ससुर लग गेलियै तऽ पुतोहके खिस्सा आ पुतोहु लग गेलियै तऽ ससुरके खिस्सा बुझक तऽ दुनू चौंसठे यऽ दुनू पैसा पेहियाके राखैया तऽ कहाँ गेलहुँ ये भौजी भौजी वाह घरमे छी ये बुझल घरमे तऽ नहि है आँय हमरा बुझाइए कतहु गेल है सामान तामान आनै लए तखन कहै छलै दोकान जाइ छी हँ इएह मौका छै ई 25,000 रुपैआ पार करैके ठीक रहतै रुपैआ सटाक सट राखै ले हँ धाइ धाइ के निकलि जाइ छी नहि तऽ घरमे देख लेतै तऽ कहतै नमहनमा की करै छलै घरमे निकलि जाइ छी चुपचाप चलि जाइ छी बाबुए जी लग बैसि जाइ छी ओते ओतऽ रहबै तऽ ठीक रहतै कते बुढ़बे लग छलै बैसल बाबूजी तोरी बहिन बुढ़वा कतऽ चलि गेलै बुढ़वा कहाँ चलि गेलै ई बुढ़बो एतऽ से गायब है हमरा बुझाइया पेशाब तेशाब करै लए निकलि गेल हेतै इएह मौका छै ई 5000 रुपैआ जे बुढ़बा चोरा के रखने छै ई पार कऽ दिए इएह मौका छै माले माल रहबै सासुरके पाइ कौड़ी नहि छोड़ैके चाही जे मिले से लऽ के अपन पार होइ छै बेटा तसै कल जइहे गेदा गेदा तेल लिए लिए लेमहान लेमहान यौ कतऽ छथिन नहि कतऽ नजर की हाँ लऽ के एलियै जते कहलियै लिअ। हाँ बढ़िया से धो के ना बनाओ अच्छा अहाँ चिंता नहि करू हम बनाबै छी बढ़िआँ। सुनू ना सुनू ना कहाँ जाइ छी की कहलियै कि 800 रुपया दियौ ने दुकान वाला के उधार लऽ के चले नहि दै छलै जिद कऽ के लेलियै हम हमरा अभी पास दै पैसा छी उसा नहि यऽ मर तोरी भाई हे ये ये की की ये ये करै छी की कथी ला बहाना बनाबै छी अहाँके पास तऽ रखने छियै ने पैसा अरे हम काल्हि खुना दऽ देब पैसा लै छी अहाँसँ आ जखनी हमरा जरूरी पड़तै तखनी हम अहाँ से भीख मांगब कि हमरा दिअ पैसा ई बही कथी ला बहाना बनाबै छी हम काल्हि खुना पक्का अहाँके कसम हम दऽ देब दऽ देब हम पैसा लै छी कियाकि अहाँ पर विश्वास नहीं है अहाँ के एक दिन के खेला बेला नहीं अहाँ 100 दिन झूठ बज बज के हमरा से पाई अरे ओकरा जुबान दऽ के एलियै हन ओकरा विश्वास उठि जेतै मीटवाला के पैसा देखते मतलब जेना खैर खा के ले जाए खैर खा के अरे ले बा एकरा के समझ जाओ ठीक है जाइ छी स्थिर रहू ज्यादा माथा नहीं दुखाऊ हमरा कह दै छी गिद्दा गिद्दा पैसा की भऽ गेलै की भेलै? पैसा नहीं है तोर में तकिया तोर में मर तोरी बहन ए तू बता हो गेलै हन अपन के पैसा के खोज भोए लगले रो भाई कहाँ गेलै पैसा पैसा के खोज होए लगले ऐसे पहले हम निकल जाइए एतऽ से निकल जाए आओ तकिया तोर में आओ देखाबै छी आओ चल देख कतऽ रखने छली हम एतऽ पर रखले चलिए गै बहिन कहीं के खोजही न गे तू तऽ भुलक्कड़ छै ओए कतऽ रख देली होते पैसा अपन बस सब मेहनत पानी में फिर गया कहाँ ई पता रो भाई खोज होए लगले पैसा के निकलि जाइ छी सएहमे सुविधा रहत नहि तऽ पता चलि जेतै जाइ छियै तऽ मार्केट जायब तऽ 100 रुपया निकालि लै छियै एन्नेसँ एन्नेसँ निकालि लै छियै कमहर घुसि गेलै से अरे तोरी के एहिमे तऽ पैसे नहि छै के गोल कऽ देलक से नहि के हमरा लागैए भाइ जे हमर पुतहु लेलक बुझा रहल यऽ हमरा ओकरा पर ओकरा नहि दैत रहै छी से हम चलै छी भैया की भेल पैसा लेली तू ए बताओ भला तू पैसा हमर लऽ लेला हां 5000 रुपया निकालि लेलकै बाप रे 8000 रुपया छै 25000 रुपया छलै हैं 25000 बाप रे बाप ओ बाबू तू लेला कन हो पैसा हमर तू लेली हम वृद्धा पेंशन वाला जमा केने छला तू लो लेली हां हिनकर पैसा हम के देबै। कोतवाल के जाटा आँय? हमर 25000 रुपया ई लेलखिन 25000 हम ले लेलू से तोरे हमर ना फंसैया हमर पैसा तो हम चलै छी भौजी चलै छी भैया कहाँ ए निभान नमन जी हमरा हमरा छी। हाँ फैसला कर हमरा दो पैसा हेरा गेलै हँ बुझलियै ना है, जब तक पैसा हमरा नहीं भेटत तब तक अहाँ कतौ जाय बैठू जा है एहि के मतलब की हम चोर बंगोर आँय हे अहाँ के के कहया चोर हम कहलियन चोर अरे अरे- जा तक पैसा नहीं भेले फैसला कऽ दे के लेलकै हम पैसा अरे हमरा की जरूरी या ये पैसा वाला गप के नहीं ना मान अरे बाबूजी के पैसा लेलकै नहीं लेलकै हमरा की लेना देना या तो ओहो ने रहै छलै आगू दूरा पर अगला घर करै छलै कि नहि करै छलै कहली कि अरे तो हम की जाने गेलियै एने आओ, एने आओ। की? एहि गाँव के हम कहली कथी कि हाँ। अंडा हम लेके आओ छियै। अंडा कटवाओ तकर बाद पता चलतै कि के लेलकै पैसा अरे नहीं रुक लेलकै। ना बाबू हाँ एक काम कर हम जाइ से अंडा लऽ के आबै लए परवा के अंडा कटबेबै आ यहाँ पर क्या गोरा चार गोरा छियै ना हाँ। सबके नाम आते देवा सबके नाम से अंडा कटबेबै तब तऽ हमहूँ कटबे हमरा ई खेलै दो हमरा ई खेलै दे है ना भाग हम नहीं रहब। रुकू नहीं आओ भागै छी कतऽ जाउ ना अहाँ जा, कतऽ जा, जाइ जा, छियै? कतऽ जब तक पाई नहीं मिलत ना तब तक अहाँ एतऽ बैसू ज्यादा चतुर बने के कोशिश नहीं अरे करू, हम समझलियै चोर ना? बंगोर चोर बंगोर के हम दमा छियै घर के अहाँके तऽ हम चोर चोरी कर लेलियै अहाँके चोरी के नाम अहाँके चोरी चोरी कर लेलियै है। पैसा। अरे अहाँके के चोर कहलक हन अरे ये खाइन हमरा किया रोकै छी तब सुनू बाबू। हाँ। हमरा नहीं रहे के हम जाब। जा चिराकी के चावल लके आबा कन। ठीक छै, हम जाइ छौ। अहाँ अंडा जा। लेके आउ। छोड़बै ना हम। कथी के चावल लेबाक परवा के भूल जा जाहक। चिराकी चाउ। हाँ जल्दी लके आबा, जल्दी लके आबा। चिराकी चाउर लके ई की करते हमरा? आय ऐसे पहिले निकल जाओ, निकल यौ जाओ। यौ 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 यौ, कहाँ भागल जाइ छी? जा, पहिले जा। फैसला भेलै ने। तोरी भला के भागल जाइ छी। चलू पहिले, बैसू पहिले। ओह हमरा जा ई पहिले कोन यहाँ चाय? बैठू। ई कोन चाय? बैठू यहाँ। हाँ, चिराकी के चाउर अहाँ आने ला जाओ, अंडा अहाँ आने ला जाओ, जे आने के या आनू गन अपन, हमरा ऐसे तो फ्री कऽ दिया। अहाँ खेबै ने? तऽ पैसा के लेलकै? धरती खा गेलै कि आसमान निकलि गेलै? है धरती खाइ चाहे आसमान निकले। पैसा दोसर तेसर कोई नहीं देखले छलै, हम नेमहनमे के पाइ देखले छलै। हाँ। सही कहै छी तू। हाँ। रुक रुक रुक, अभी दूध के दूध आ पानी के पानी भऽ जेतै। नमान आय हमर कनिया की कहलकै हन? की? पैसा अहाँके देखेलक हन। है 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 है, हम चोर, हम चोर, हम नहीं रहब, हम नहीं रहब। है आज तक के बाद हम नहीं घर घर में डब्बो निकाल। तू का छी, तू का छी, के बेटा सब है तो मुगल नहीं आ। हम चोर, हम चोर। है भैया। हमरा फंसबै छी अहाँ सब, हमरा फंसबै छी। भैया, बम के ई छी। को चाही? हम नहीं रहब, पता हम नहीं रहब। पैसा के लेलकै तऽ? है हम ले, हम ले लू, हम ले लू। खेने छलू हम। ई को अहाँ के तऽ खेने छलू। अरे हमरा के खेलू तऽ की? आय, हमरा के खेलू तऽ की? हम चोर भऽ गेलहुँ। तऽ हम चोर अच्छा भऽ गेलहुँ। ठीक है, अच्छा। चोर नहीं छलै तऽ अहाँ अपन जेबी चेक करबाबै दियौ। जेबी कच के, जेबी कच हाँ, हाँ, हाँ। चेक करू, चेक करू। ई को जाए, ई को हाँ, जाए। रुक जाओ। ले दी देखो दी पचवा जब आदमी तऽ नहि छै यहाँ पे, चारिे गोरा छियै। अरे दी बाबू, जब रुक जा, पहिले पहिले की बाबू जब तोहर देखिया हमरा अरे धी जब में की रहना कर जा, रुक जा। धी जब में के कथि के चेक करबै? मेहमान बाबू के पास नहीं है कन, तू हमर चेक कर ला तोहर पैसा। अरे ई हाँ, को जाए, ई को जाए। देख मतलब हमर कथि के मेहमान रुक, हमर कथि के जा, हमर कथि के जा। ना खेल ई कोन बा? ई कोन बा? पहिले कथि चेक करतै? जा। है चेक है कर। हाथो से दबै है तऽ जा जा जा। मुर्गी आरो, लगा पेट खोल। देखियो, देखियो। ई हमर तोरी पाइ बहिनी है। खैनी। ई हमर पाइ है। हमर खैनी। 25,000 रुपया बुढ़वा सटिया गेलै जना। तोहर बुझाइ छै। 25,000 ए। हमर छै। ई बाबूजी के 5,000, ई हमर 25,000 है। आ देखी हमर खैनी। निर्लज्ज जाने तन कमाई के राग नहीं हो जे हमर पैसा तू चोरी कर लेले। हैं? ए हट हट, केहन छी? कथी एहना होइ छै यौ, कमाइ में घून देने या। सासुर में आया चोरी के धंधा करे। चोरी बनल। हैं? लोग ससुराल में इज्जत बना के रहे है, इज्जत बुरा के जाइ छी। हे हे, लोग सब सुनो तऽ की कहत? हैं कि मनसुखा के नमहान एल है आ चोरी कऽ के गेलै घर में ओकर बहिनोई। की कहतै? खराब कहत ने कि नहि कहतै? हमरा फंसा देलक कोई। ई साजिश रचने चल हमरा फंसबै के। फंसा ई साजिश रचने चल। कथी साजिश? हम नहीं रहबै घर में। जाओ, नहीं रहो, भाग, भागो यहाँ से। बहुत बेइज्जती हमरा कऽ देलक। जाओ, चोर जाओ, बनू सब। चोर बनल जाओ, निशानी लागै छी। ई जाओ, भागू। चल यहाँ से। ई फंसबै के घुरि के साजिश। नहि आउ हमरा घर में। चोर बनल कहीं का। चल। सब चलि गेलै, सार ससुर सरहोजनी सब चलि गेलै, कोइ नहि पाछे। है अहाँ सब की टुकुर टुकुर ताकै छी, की टुकुर टुकुर ताकै छी? हैं आब की रहल इज्जत? आब तऽ इज्जत माटीमे मिल गेल। हैं इज्जत की रहल? आब बेइज्जती भऽ कऽ जा रहल छी, बेइज्जती भऽ कऽ जा रहल छी। ताहि दुआरे अपने सबके कहै छी, जेहन हम किरदानी केलहुँ ओहन किरदानी अहाँ सब कखनो नहि करब। सासुरमे जाके चोरीके धंधा कखनो नहि करब। अरे दुनिया मुलुक सोना कतौ पड़ल छै, हैं कतौ दुनिया मुलुक सोना चांदी फेकल छै, लेकिन ओकरा टलहा समझिके छोड़ि दियौ, नहि उठाउ। आ जखन ते सासुरके सामान चोरी करबै तऽ नहि तऽ बेइज्जती करब। इज्जत कथीके रहत यौ? आब इज्जत कथीके? आब हम दोबारा घुरिओ के अयबै सासुर? दोबारा घुरिओ के अयबै? आब तऽ बेइज्जत भऽ गेलहुँ हम, बेइज्जत भऽ गेलहुँ, मुँह देखाबै लायक छी आब? आब कोन मुँह लऽ के अयबै? एहन काम कखनो नहि करब। हम बेइज्जती भेलहुँ से भेलहुँ, लेकिन अहाँ सब कखनो नहि बेइज्जती हैब, कखनो नहि बेइज्जती हैब। जाइ छी आब, की करू।